हेलो फ्रेंड, हम छी धीरज। अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल धीरज स्टडी ट्यूबमे स्वागत छै। हम आइ ई वीडियोमे लेके आयल छी मैथिली 50 मार्क्सके ट्वेल्थके सिलेबस, जाहिमे हम ई हम इस एहिमे चालू कर लै छी क्रेश कोर्स धीरज स्टडी ट्यूब पर, आओर हम एहिमे सब सब्जेक्टके पढ़ाबै छियै। तऽ हम ई वीडियोमे अहाँ सबके मैथिली 50 मार्क्सके सिलेबसके बारेमे बतायब। हम क्रेश कोर्स चालू कर लै छी तऽ अहाँ सबके मैथिलीके वीडियो ई फर्स्ट क्रेश कोर्सके मिल रहल छै, जाहिमे हम अहाँ सबके पहिले सिलेबस बताके ओहिके बाद हम चलब विषय वस्तुपर, ठीक छै। तऽ हम यहाँ आप लोग देख लियौ कि मैथिली 50 मार्क्समे टोटल 50 मार्क्सके हमर बोर्डमे ट्वेल्थमे एग्जाम होइ छै, टोटल 50 मार्क्सके, जाहिमे ऑब्जेक्टिव अर्थात वस्तुनिष्ठ प्रश्न 25 मार्क्सके रहै छै। ऑब्जेक्टिव सॉरी यहाँ 50 छै तऽ, लेकिन ये वहाँ अहाँके 25 मार्क्सके ऑब्जेक्टिव जाहिमे पूछत आओर सब्जेक्टिव अहाँके 25 मार्क्सके पूछत। टोटल मिलाके 50 मार्क्स होइ छै। तऽ अहाँ सबके हम ऑब्जेक्टिवमे पहिले बतायब, अहाँके एग्जाम 2020 एग्जामके लेल ट्वेल्थके लेल कहाँसँ ऑब्जेक्टिव पूछत, सब्जेक्टिव कहाँसँ पूछत, सब हम एहिमे सिलेबसमे बतेले छी। तऽ चलू हम बताबै छी। तऽ अहाँ सब देख लियौ कि मैथिलीमे पहिले व्याकरणसँ कहाँ कहाँसँ पूछै छै। तऽ अहाँके व्याकरणसँ पूछत विपरीतार्थक शब्द जे होइ छै, विपरीतार्थक मतलब उल्टा शब्द पूछत अहाँके। ये 5 नम्बरके पूछि लेत, 5 नम्बरके बहुत सिम्पल क्वेश्चन पूछत, ठीक छै। तऽ अहाँके 5 नम्बरके विपरीतार्थक शब्द पूछि लेत, आओर पर्यायवाची शब्द यदि पूछत तऽ ओ 5 नम्बरके जो भी पूछत, लेकिन ओ 5 नम्बरके पूछि लेत, ठीक छै। लेकिन अहाँके सब तैयारी करैके छै। अहाँके सन्धि विच्छेद भी 5 नम्बरके होत तऽ पूछि लेत, ठीक छै। तऽ टोटल 15 नम्बरके अहाँके एहिमे से व्याकरणसँ रहत क्वेश्चन, आओर विषय वस्तुसँ अहाँके 15 नम्बरके रहत, अर्थात 30 गो प्रश्न रहत ऑब्जेक्टिवके, जाहिमे से अहाँके खोजके 25 गोके उत्तर दैके छै, ठीक छै। तऽ एहिमे से अहाँके जे मतलब सबके सब पर जितना पॉइंट छै सबके कम्प्लीट करैके छै। तऽ अहाँके विपरीतार्थक शब्द, पर्यायवाची शब्द, सन्धि विच्छेद आओर वाक्यधारा अहाँ समझल छियै, मुहावरा जकरा कहै छै। 5वां पॉइंट छै अनेक शब्दक एक शब्द लिखू। ई शब्द छै इनके मतलब सबके देख लैके छै आ बढ़िआँ तरहसँ सीख लैके छै, ई हिन्दीमे भी अहाँके काम आयत। छठा छै वर्ण विचार। वर्ण विचार तऽ वर्ण विचारमे अहाँके बोलत कि क वर्णक उच्चारण स्थान अछि, मतलब न या म या कोइ भी शब्दके उच्चारण स्थान की होइ छै, यही सब अहाँके वर्ण विचारमे पूछत, ठीक छै। अहाँके बोलत वर्णमे वर्ण कतेक प्रकारके होइत छै, स्वर वर्ण कतेक संख्या होइत अछि, मतलब यही सब पूछत अहाँके वर्ण विचारमे, ठीक छै। तऽ एकरो कवर करब हम सब, अहाँके कवर करायब हम अपने कोर्स क्रेश कोर्सके माध्यमसँ, हम अपने चैनलपर ही करायब, तऽ ठीक छै। सतमा प्रश्न, सतमा है समास। अहाँके समाससँ पूछत, समासमे अहाँके बोल देत समास बनाबैके लेल देत, जैसे अहाँके बोलत कि यथाशक्तिमे कोन समास अछि, ऐसे ही अहाँके देत, ठीक छै। तऽ अहाँ टेंशन नहि लियौ, अहाँके सब कवर करायब। उसके बाद कृदन्त, कृदन्त की होइ छै, तऽ अहाँके कृदन्त भी पूछत। तऽ कृदन्तमे जैसे अहाँके बनाबै लागि देत कि लोढ़ा कोन तरहक कृदन्त अछि, ठीक छै, झपना कोन तरहक कृदन्त अछि, तऽ अहाँके बनाबैके रहत। ई सब नहि जादे पूछै छै, लेकिन संस्कृतके ट्वेल्थमे ई सब सिलेबसमे देले छै, अहाँके पूछि देत, कहीँसँ की घुमा देत अहाँके पता नहि छै, आ नहि हमरो पता छै, लेकिन हम पूराके कम्प्लीट करब तऽ ठीक। ओहिके बाद अहाँके पूछि देत लोकोक्तिसँ, तऽ लोकोक्तिसँ तऽ लोकोक्तिमे अहाँके देत बनाबै लागी, तऽ लोकोक्तिमे अहाँके बनाबै लागी देत, जैसे अहाँके दे देत कि आधा तितिर आधा बेतर, लोकोक्ति अर्थ की होइ छै, जैसे चोरक मुँह चाँइ सन, ई लोकोक्ति छै, मतलब मुहावरा लोकोक्ति सेम लगै छै, लेकिन अहाँके लोकोक्ति भी पूछि देत, ठीक छै। तऽ हुनको देखैके छै। उसके 10वां छै तद्धित। तद्धित अहाँके देत बनाबै लए। तद्धितमे जैसे अहाँके पूछि देत कि दोसर शब्दक कोन रहत तद्धित अछि, मतलब कि या एहन शब्दक कोन तरहक तद्धित अछि, जैसे मतलब तद्धितमे ऐसे ही प्रकारके पूछि देत, लेकिन हम इहो इहोके कम्प्लीट करायब, अहाँ सब वेट करू। उसके बाद 11 रहत नाम धातु। नाम धातुमे अहाँके पूछि देत जैसे जैसे अहाँसँ जूतासँ जुतियाना, तऽ ये सब क्या मतलब छै नाम धातु, ठीक छै। तऽ जुतियाना कोन शब्दक अर्थ छै? तऽ मतलब कि ई नाम धातु। जैसे लठियाना, लाठीसँ लठियाना, तऽ अहाँके बोल देत कोन तरहके नाम धातु छै, समझलियै। इसी तरह अहाँके 12 नम्बर शब्द युग्म भेद, मतलब ई जादे इम्पोर्टेंट नहि छै लेकिन एकरो देखैके, जैसे अहाँके बोल देत अखरा शब्दक अर्थ अछि, अखरा शब्दक अर्थ अछि। यही टाइपमे आहट, आहट शब्दक अर्थ होइ छै, मतलब नाम शब्द युग्म भेद छै, ठीक है। तऽ इनको कवर करब, जादे इम्पोर्टेंट नहि छै। अगला है प्रश्न संज्ञा। अहाँके संज्ञा बनाबे लागी दे देत। संज्ञामे जैसे अहाँके पूछि देत कि संज्ञा अहाँके जैसे सूर्य कोन तरहक संज्ञा अछि, ठीक छै, गाय कोन तरहक संज्ञा अछि, ठीक छै, तऽ पूछि देत। अहाँके अगला छै सर्वनाम। सर्वनाम बनाबे लागी दे देत, जैसे हम कोना पुरुष अछि, ठीक छै, ई कोन पुरुष अछि, तऽ ई सब अहाँके सर्वनाममे पूछि देत। यही छै अहाँके ऑब्जेक्टिव व्याकरण से इतना में से आ जायत। तऽ जादे हम अहाँके विपरीतार्थक शब्द, पर्यायवाची, संधि विच्छेद और अनेक शब्दक एक शब्द लिखू, ई जादे इम्पोर्टेंट छै एहि बेरके लिए, तऽ एहिपर जादे कवर कर, लेकिन हम सबके करायब, ठीक छै। अहाँके टेंशन नहि लैके छै। अहाँ सब यदि अहाँ हमर चैनलपर न्यू छै, न्यू छी, तऽ हमर चैनलके सब्सक्राइब अभीसँ कर लू आओर अहाँ अपने फ्रेंडके भी शेयर करब ताकि हुनको फायदा मिलत आओर साथमे साथ हमे भी फायदा मिलत। अहाँ सब हमरा लागी बस शेयर करू, इतना ही हम चाहै छी। ओहिके बाद विषय वस्तुसँ अहाँके रहत, विषय वस्तुसँ 15 गो मतलब 25 नम्बरके रहत, जाहिमे हम 25 नम्बरके विषय वस्तुसँ अहाँके गद्य खण्ड पहिले अहाँके 15के बता देलियै हन, ऑब्जेक्टिव व्याकरणसँ पूछत आओर 15के गद्य खण्ड आओर पद्य खण्ड विषय वस्तुसँ ऑब्जेक्टिव रहत, ठीक छै। तऽ अहाँके इहो सीमन्त नीति जाहिमे आबै छै गद्य खण्डमे, गद्य खण्डमे सीमन्त नीति चैप्टर छै, मैथिलीके आवश्यकता, महामहोपाध्याय पंडित बालकृष्ण झा, बाबक संस्कार, हथुट्टा कुर्सी, रामजानी, वर्तमान मैथिली कविताक स्वरूप, मिथिलाक संस्कृति परम्परा आओर मातृभाषा अनुरागी भोलालाल दास, मातृभाषाक माध्यमसँ शिक्षा अभाव बन्धन आओर एकटा टूटैत बना, जाहिमे गद्यखण्डमे 13 गो चैप्टर छै। अहाँके एहिमे से ऑब्जेक्टिव पूछत। अहाँके एहिमे जन्म मृत्यु आओर कतऽ जन्म भेल छै यही सब पूछत, ठीक छै। कहाँ हिनकर जन्म भेलै आओर हिनकर की कृति छै, रचना की छै, यही सब पूछत, ठीक छै। आओर पद्य खण्डमे अहाँके नटराज, गंगा स्तुति, राम वन्दना, रावण अंगद संवाद, हेमन्त गीत आओर मुसरी झा, विलाप अधिकार, प्रतिवादक स्वर, युग चक्र, कोयली आओर राधा तोहर बेचि रहल छथि दे आओर थर्मसक चाह, जाहिमे से इतनामे से अहाँके ऑब्जेक्टिव पूछि देत, ठीक छै। तऽ अहाँके सबके कवर करवा देब आओर हम एहिमे सबके वीडियो हम करवा देले छी ऑब्जेक्टिव, तऽ ऑब्जेक्टिव देख लू, सारांश वीडियो भी बता देले छी, कुछके कुछके बताबैके छै वह कम्प्लीट कर करवा देब, ठीक छै। आब सब्जेक्टिव पर चलै छी। सब्जेक्टिवमे अहाँके पूछै छै मतलब टोटल 50 नम्बरमे अहाँके सब्जेक्टिव 25 नम्बरके रहै छै, मार्क्सके रहै छै। ई 50 छै, ई गलत है, ठीक छै, 25के रहै छै, जाहिमे अहाँके रहत लघु उत्तरीय प्रश्न, जे अहाँके 2 गो प्रश्न 4 गो ऑप्शन देले रहत, ओहिमे से अहाँके 2 गो बनाबैके रहत, तऽ 5 दूना 10 मतलब 10 नम्बरके रहै छै। अहाँके दीर्घ नम्बर भी दीर्घ प्रश्न रहत, आ जाहिमे 2 गो प्रश्न रहत, ओ अहाँके 2 गो बनाबैके रहत, ओ 5 नम्बरके मतलब 10 गो, आ लघु उत्तरीयमे 5 गो बनाबैके छै, ओ 2 नम्बरके रहै छै, समझलियै। आओर उसके बाद निबन्ध अहाँके दे देत, एगो निबन्ध लिखू, ठीक छै, उसका सारांश आओर भावार्थ देत अहाँके बनाबै लागी, तऽ अहाँ सब बना लेब, ठीक छै। आओर हम ई सबके टॉपिक जितना बतेली छी सिलेबसमे सब हम अपना चैनल पर कवर करायब। आओर क्रेश कोर्स हम स्टार्ट कर लै छी, तऽ क्रेश कोर्स सभी सब्जेक्टके स्टार्ट कर लै छी, तऽ सभी सब्जेक्ट पढ़ै लागी हमर चैनलके अभी से ज्वाइन कर लू, ठीक छै। उसी तरह आओर हमर व्हाट्सअप ग्रुप छै, डिस्क्रिप्शन बॉक्समे लिंक देले छै, अहाँ से वहाँ से जुड़ जायब, ठीक छै। तऽ आर पी डी एफ लै चाहै छी तऽ पी डी एफ अहाँ हमर मतलब व्हाट्सअप ग्रुपमे जुड़िके आओर वहाँ हमरा मैसेज कर देब। तऽ हम वीडियोके समाप्त करै छी। Thanks for watching, धन्यवाद। अहाँ दोस्तोके भी शेयर करब।